हाँ तो मैं हमारा तते खुश थी मैं गे गणेश भगवान के सवारी आन लियो विकासी मूस आ मूस के हम फार्म खोलबो मैं हाँ कथी लावली मूस के फार्म खोलबे आ मूस तऽ मूस कतऽ से ओते लाबी ए मूस देखना एगो देखी मूस के फार्म हैया हैया देखो ये देख ले। ए बकले ला ऐ। ई लावली ए हटाओ ने मनी हटाओ ना रे आ एकटा मूस के 100 अमेरिकन डॉलर छी कतऽ एकरा भेटलै झोरा मे के देलकौ रे मोल लेली है तो कत से आनलियै यौ फार्म से आनलियै मूस के फार्म से देखै छी केहन टुक टुक ताकै छै गै मम्मी के डर देखै छी? लागै छै देखी त देखै छी सब दिन बकले आगे बकले ले नहि गे। गो एकरा दुइब धान दही दे एकरा दी दुइब धान देबै लोग ऐ यौ, लोग लै कपड़ा छै लत्ता काटतै। ऐ, हास लै छै कपड़ा लत्ता काटै छै एना सुन सुन, एना सुन लोग हास लै छै पेरवा लै छै पोसै छै मुर्गा खेबो लै छै। केलक अपन बेचबो केलक दू पैसा भेबो केल आ ई कोन मूस पैसा के देतै? पैसा ई लागली तऽ कप- एते ई त कपड़े आर हैया काटतै देखी। नहि गे ए, अगर धरबो करतै गौ ई तोरा जे छै गणेश भगवान के सवारी छी की अरे नहीं पकड़ अरे जा ना। अरे तोरी विकासी जी तू टेंशन नहीं लेना हां विकासी छियै बेसी बुझै छै गौ काटि नै रा लौ रा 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 यौ की ना करै छी यौ अरे तोरी रा ऐ देखी त रह ना अरे रह ना रे ए गौ की ऐ। लाबलकै ई ऐ ना ना रे ऐ, अरे भाई ऐ। भाग जाता रे कहाँ धान कहाँ? बोरा काटते ई सब चीज का नाश काटते कोठी काट देते रा। धान के बोरा काटते चाउर बोरा काटते मैं भी। लत्ता कपड़ा काट दे छै पिंजड़ा लाओ तो पिंजड़ा पिंजरा में देबै हाँ पिंजड़ा लाओ कतऽ ना से लऽ के आबू और कुछो नहीं भेटलो तोरा अरे कुछो चोरी का। एकरा एकरा भेटलो मूस के बच्चा लए के हां एली इहा भेटे त इहा लऽ के एलै आदमी के तरकारी आर लऽ जाय कि मूस के बच्चा आने ला कहने रहियै ई नाश्ता में अहाँ मुरही खाइ मुरही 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 थोड़ी खाइ आनि छै देती। मुरही तुरी कुछ नहीं खाइ छै ई खाइ छै चावल एकोटा लत्ता कपड़ा ई नहीं रह देते वाह, ना। केन के झरी आयल छै सबके घूर घूर कर देतै वाह ने के हे हट ले हट ले हट ले ना अब ले लिया खोप कर ले हे देखी गो केटा रहे गो ए महिला या पुरुष अन्ना लिए तू जे छै से आप कतौ से करी बउए ने कतौ से कतौ देखी दे कतौ से कतौ आबी असगरे कतौ जेती कते लावना रहे गो मर्दाना सारा भए गेलै पठेलिया ना। तरकारी लावे ओकरा देखै छियै मुरही खेना छै से निकलि गेलै मुरही रह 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 रह। हो गए छै नेरी तऽ मुरही निकलि गेलै हाँ तोरा जो जो तऽ फेंक जा जो जाओ फेंक जाओ ए, तेरी कहियो ओकरा हमर पैसा दए दे हम पेरवा लेबै हाँस लेबै माय मारे छै कनियो बजे कपड़ा लेबै हरबा भेलै डॉलर में बिकै छै से बुझलिया हां डॉलर में बिकै छै बड बिकै छै जाओ जाओ फिरा के आओ जल्दी जाओ भेटलौ कतऽसँ लोग की नहि पठेलियै तरकारी आओर ला हाँ, हैया हाँ। देखी हैया देखी लो आगे ने पिंजरा यौ दै ओहिमे का पिंजरे हरा ओहिमे ढुका दै आज जे कह मर्दन में कतऽ से अनबे हम भगा देली अरे दै ओहिमे का मोगिया ये भाग गेलै पकड़ के मर्दन दै में हाथ चीज लगा, में रह डर निकले ए दै आब एकरा धैक हेलो। अबे ले भाग गेलै ना ले खोपा ले भले भाग गेलै ओकरा पैसा कहै छै मुस्काल छै मुस्काल छै मुस्काल छै कि भूसकाल छै एहि दऽ कऽ भागि गेलै एहि दऽ कऽ एहि देखी ने या बूढ़ छलै एहि दऽ कऽ अना कऽ देली ओहि तर दऽ कऽ भागि गेलै भने भागि गेलै निमन भेलै एक एक हजार में जोड़ा भेलै दुनूटा पैसा नहि देतौ उ या आ पैसा देता तोरा ए। कहलियौ बुझि गेलै बुझि गेलै पैसा एकरा करनो बुझे दै छी कि जो काहे ने घर मुर्गी दालि बराबर छी जो बात करै कहै ला छी कथी चाहै छी अहाँ बुराइए के देलियै पैसा आब तोरा जाइ छी। पेरवा लै लए पड़ै छै तऽ पेरवा उड़तियै तखन पकड़ियो लेतियै ने हमरा छै मुस संग प्यार आनबे पेरवा लाबली मूस के बच्चा आब जाओ सांप आनब सांप कोनो ठीक नहि छै साँपो लए आन। सांप आनबे तोरा एहिमे काटतो की साँपो लए आन आब हम बिलेती मूस लए कऽ आबै छी बिलेती मूस लए कऽ आबै छै रे पेरवा लिअ नीक से रो हाथ वाली लिअ गे प्यारवा जे लैके चाही से केला लेते बजर खसुआ सारा दुआ जे नहीं लैके चाही से आ ले जे छाती करते उहे लेते देखो कई एक हजार पानि भए गेलै ने गेलै मूस के बच्चा उठा कऽ लाबलकै आब की करबै कहू अपन बेटा के हमरा की कहै छियै गो एकरा हाथ में मूस पैसा आने, नहि छै। मूस। पेरवा लए लेतियै भाय हाँस के बच्चा दूटा लए लेतियै तऽ पोसितियै खेबो करतियै बेचबो करतियै आ ई बकलेल के बकलेले हमर रामलाल सब दिन रहि गेलै ए मूसो बच्चाके भेटलै आ बेचैयो वाला केहन रहै हँ ई घरमे जे पोसतियै कपड़ा काटै छै, चाउर बड़ा काटि दै छै, धान बड़ा काटि दै छै, ई सब चीजके क्षतिए करितियै, भूरे भूर करितियै सब चीज। कपड़ाके तऽ आओर बेसी देखऽ नहि सकै छै ई मूसक बच्चा। तुनी तुनी उठा दैतियै घरमे, भाग ने, भागि गेलै। जो 1000 टके ने चलि गेलै। ई लाबै छै नाश करैवला सामान लाबै छै। हम अपनेसँ जेबै ने, 2 टा पेरबा बच्चा आनि देबै, धियापुता पोसतै, खेबो करतै आ बेचबो करतै, 2 टा पैसो हेतै। आ ई कतऽसँ गेलै ई मूसा बच्चा? मुसरी लए लेलकै आ भागि गेलै, मने भागि गेलै। जो सब धान चाउरके ई काटि कुटि कऽ भेड़बाके नेड़ी हेगतियै, सबके घिना दैतियै, खायलो नहि जैतियै। की करबै, ई बकलेलके सब दिन बकलेले रहि गेलै। हमरा माथा चाटि कऽ खा जेतै। रामलाल की जनमल आब एकर कनिया हमरा गजन करतै। यहाँ पैसा कथी? तेरी दोकाने बंद कए के चलि गेल। आब ले आब खूब कऽ, आब एकोटा हम काम नहि करे वाला छु। कहलियै मूस फार्म खोलबै, विदेश सप्लाई करबै बच्चा सबके। विदेश में मूस के फाड़ा कए कए के दारू पिए छै लोग। कते व्यापार हमर फर्स्ट जेतियै, सब काम के दालि के कुर्ती बना देली। अब ले तऽ हम काम कर तोरा भेटलौ केना के रे बकलेला रे रामलाल? तोरा भेटै छौ केना के एहन एहन चीज सब? कतऽ के तोरा के कतऽ के भेटै छै? एहने मुश्किल में लोग बजा के रखने रहै छै। मूस के विकास हेतै तब ने घर घर में गणेश भगवान जेतै। बकलेली। घर घर में सबटा बोरा धाना बोरा काटतै, चाउरा बोरा काटतै, कपड़ा के काटतै आ माइन फेंकतै। आ तोरा तऽ खेत में धान उपजै छौ तऽ चाउर खाइ छियै। ओकरा कोन खेत में उपजै छै? ओ खेते नहि तऽ जीते केना? खेतै ने तऽ जीतै। आ नेड़ी हगै छै चाउर में कारिये कारिये। तोरा दोकान खालो है नहि ने जाइ छै। अथी नहि देखलियै गोसाई महात्मा। गोसाई महात्मा। ले खोका से करे तऽ काम। लगुआ कपर जौआ बिलटौआ, नहि तऽ लोग लैया हाँस पेरबा, ई गेल मूसा बच्चा लै लए। मूसा बच्चा भेटै छै केना कऽ? कपर जरुआ दिन लगुआ। हम अपने जायब। कहलियै तरकारी ने लए लेतै, ओहो पेरबा लैतियै तऽ कहितियै एकरा पोसै लए लाबलकै मूसा बच्चा। एहन मूसो बेचैवला के रहए बिजनेस करैवला?